आइ हम सोहाग मथके कथा कहै छी। गणेश जी एक बेर गौरी जी के कहलथिन जे माँ हम सोहाग मथब और सब स्त्री के बाँटब। गौरी जी कहलथिन जे ठीक है, बढ़िया बात है, सोहाग मथू बाँटू, जे हमहूँ एहिमे सपोर्ट करब अहाँके, अहाँके जे जे चीजके जरूरत होयत से हमरा से मांगब, हम अहाँके लाके देब। गणेश जी कहलथिन जे काठके तम्मा और धान, धनिया, दुब्भी और बेलके काठी हमरा चाही। गौरी जी सब चीज ला लेलथिन। गणेश जी सोहाग मथलथिन। सोहाग मथलथिन तऽ सब स्त्रंगनके कहलथिन जे अहाँ सब अबै जाइ जाउ, सोहाग लऽ जाउ। सबसे पहिले सोहाग लेबऽके लेल धोबिन जातिमे धोबिन सबसे पहिले अयलन। तऽ धोबी अयलन तऽ धोबीके सबसे सबसे ज्यादा सोहाग धोबियेके मिलल, काहेकि बेसी कोनो चीज रहै छै तऽ ई अन्दाजा नहि ने रहै छै जे अभी कते आदमी अतै। लोक सबसे पहिला वालाके विशेषे कऽ कऽ दै छै। तऽ धोबीके सबसे ज्यादा, धोबिनके सबसे ज्यादा सोहाग मिलल। आ हुनका गणेश जी कहलनि जे अहाँके धोबी कपड़ा धोता, पाट लगेता, कपड़ा पर इस्त्री करता, मतलब आयरन आयरन करता, तऽ वएह अहाँके सोहाग भाग भेल। ताहिके बाद दोसरमे काइथिन एलखिन। काइथिन एलखिन तऽ ओ कहलखिन जे अहाँ सोलहो श्रृंगार करब आ अहाँके देवान जी मुंशी मुंशीके काम कऽ के एतनि, मुंशी बुझू या एकाउंटेंट के काम कऽ के एतनि, आ ओहो जे अहाँके जे देतनि कमाइ से अहाँके सोहाग भाग भेल। ताहिके बाद कुम्हैन अयलनि तऽ कुम्हैनके कहलनि कि जे अहाँके कुम्हार आबा लगेतनि आ घैला तौला बेचके एतनि से अहाँके सोहाग भाग भेल, आ गढ़ाइमे अहूँ मदद करबै से अहाँके सोहाग भेल। सबसे लास्टमे ब्राह्मण एलखिन, ब्राह्मणी एलखिन। ब्राह्मणी एलखिन तऽ कहलखिन कि ब्राह्मणीसँ पहिले ग्वारिन आयल। ग्वारिन आयल तऽ ओकरा कहलनि कि अहाँके देह फोकराइन महकत, मतलब दूध दही जकाँ, आ अहाँके ग्वार भैंसी गाय पोसतनि, अहाँ दूध बेचब, से अहाँके सोहाग भाग भेल। ताहिके बाद ब्राह्मणी एलखिन। ब्राह्मणी एलखिन तऽ हुनका कहलथिन जे हमरो सोहाग दिअ। तऽ गणेश जी कहलथिन जे अहाँके ब्राह्मण पूजा पाठ करेतनि, करा कऽ एतनि, अहाँ मोटरी घेटरी खोलब, जनउ टोकरी बनायब, शुद्धसँ पवित्रसँ खाना बनायब, ताहि से अहाँके सोहाग भाग भेल। ई छल सोहाग मथऽके।